रुकू ना भौजी, बड़ा मजा आवे है। कोई आबि जेतै? की एते कोई नहीं ते भौजी। सावन के झूलों ने मुझको बुलाया, नजर मिली दिल धड़का मेरा धड़कन ने कहा। कहाँ रहि गेलै लाली भाभी? कते ठंडा लगे, बाप रे। ठंडा में मिले के मजा है कुछ और है। बाप रे, जेना लगे कि एकदम कतऽ रहि गेलै भाभी से नहि जाने। मंगला बुआ। भौजी। कखन से ठाढ़ छियै तऽ? कते देर से अहाँके इंतजार करै छी। हाँ। हाँ। कहू ने और सब? और सब सब बढ़िया है भौजी। अहाँ से भेटला हम भोरे उठ के सब काज कऽ लै छियै। सच्ची? ताकि हमर सास टाँय टाँय नहि करै। भौजी, लेकिन ई साड़ी अहाँ पर हमरा नहि नीक लागै है। की करबै? अरे हम चाहै छी कि अहाँ सजि सवरि के दुल्हन बनि के आउ हमरा से भेंट करै लए। भरि हाथ के चूड़ी रहै, मांग में सिंदूर रहै, आ शादी के जोड़ा में अहाँ हमरा साथे आउ हमरा से भेंट करै लए। एना केना भऽ सकै छै? हम शादीके जोड़ामे केना भेट आयब अहाँसँ? हम दुनू प्रेम करै छियै ने, हमर घरवला गुजर गेल छथिन, तऽ केना कऽ सकै छी? सही समाज की कहतै कि घरवला मरि गेल छै आ तैयो देखियै सोलहो श्रृंगार कऽ के ककरो देखाबऽ जाइ छै? नहि कहतै? सिंघार करे ला मना नहीं है भौजी, खाली सिंदूर अहाँ मांग में नहीं रखबै। बाकी सफेद साड़ी में कथी है का? सफेद साड़ी नहीं पहिरू, कम से कम हमरा खुश करे ला तऽ कम लाल पियर ब्लू हरियर पहन के आउ। लिए आब कहै छी तऽ अगला बेरसँ ध्यान देबै। भौजी। हँ। बाप रे, अहाँके नहि देखै छी तऽ हमरा एको रत्ती मन नहि लागैत रहै है। हमरा अपने घरमे मन नहि लगैत रहैए, होइए सदर खान अहीं लग बैसल रही। राति के नींद और दिन के चैन सब अहाँ हमर चुरा ले छियै भौजी। हँ, अहाँके बिना एको रत्ती नहि हमरा मन दिन लागैत रहै, पता है? पढ़ू लिखो ला जाइ छै ने, आ जब लिखे ला गेली ओहिमे अहाँके चेहरा नजर में, अहाँ इशारा करते रहै छियै नैना, हँसी लागैत रहै। हाँ, पता नहीं हमरा की अहाँ कऽ देलियै, कोन जादू मारि देलियै हमरा पर। चोरी चोरी दिल तेरा चुराएंगे, अपना तुझे हम बनाएंगे। चोरी चोरी दिल तेरा चुराएंगे, अपना तुझे हम बनाएंगे। भौजी, अहाँ हमरा से कते प्यार करै छी? बहुत। फिर भी कते? जते अहाँ सोच नहि सकै छी। सच्ची? हमहूँ अहाँ से बहुते प्यार करै छी। हाँ, अहाँके बिना हम रहि नहि सकै छी। हमहूँ नहि रहि सकै छी अहाँ बिना। लेकिन भौजी, हमरा कभी कभी डर होइत रहै कि कोइ देख लेतै तऽ की कहतै कि एना एना बात ने। डर तऽ अहाँसँ बेसी हमरा लगैए, किएकि अहाँके तऽ एखन बियाह दान नहि भेल यए, आ ओहूमे कि मर्द जाति छियै, आ हमरा सङ्गे एहन हादसा भऽ गेल छै, हमर घरवला मरि गेल छथिन ने, तऽ लोक तऽ किछु नहियो करै छै तैयो विधवा औरतपर कलङ्क लगबैत रहै छै। लेकिन हम तऽ अहाँ सङ्गे मतलब कि प्रेम करै छी, आ ककरो मालूम पड़ि जेतै तऽ दिक्कत भऽ जेतै। खैर छोड़ू भौजी ओ सब बात, टेंशन नहि लू। हमसब प्यार मोहब्बत करै छियै, बस प्यार के बात करू। बिन सजनी के जीवन अच्छा नहीं लगता, बिन सजनी के साजन अच्छा नहीं लगता। एक सजनी चाहिए प्यार के लिए, ये फूल ये गुलशन अच्छा नहीं लगता। हो बिन सजनी के जीवन अच्छा नहीं लगता। भौजी, सुन ना। हाँ। अब ज्यादा टाइम नहीं लगाओ, चलू आबै छी ओन्नी से झाड़ी से की। चलू ने। खाली कोई देखने बजे हमरा तऽ डर लागैत रहे। चलू। आब ओन्नी से चलू, एन्नी से। की करै छी बौआ? जल्दी जल्दी करू ने, चलू ने। रुकू ना भौजी, बड़ा मजा आवे है। कोई आबि जेतै? की एते कोई नहीं ते भौजी। ए चलू, भऽ गेलै, चल चल। रुकू रुकू रुकू, बस बस। केना करै छी? हो गेलै भौजी, हो गेलै। बाप रे बाप, मजा आबि गेलै भौजी ना? जाइ छी की? लेट जेबै। भऽ जेतै तऽ हम हम तऽ कहै छी अहाँ हमरा छोड़ि के नहि जाउ। तऽ छोड़ के कतऽ जाइ छी? जाय पड़तै ने घर। हाँ, से तऽ है। फेर काल्हि खन आयब। फेर आयब की? चल। लेट कतेक अङ्गनामे लागल छै आ एकरा एको रत्ती होइ छै जे अङ्गना घर बहारि दै छियै अङ्गनासँ चलि गेलै घुमै लए बुलन्ती नानी छियै हम एकर अङ्गना घर बहारियै आ ई जेतै छिछियाइ बौआइ लए एहन ई छिछियैनी बौआइनी वाली छै हमरा तऽ किछु नहि फुराइए लोक सब कहैया जे कतेक अंगूरीके अङ्गनामे लागल रहै छै हँ ई मौगियाके ई नहि होइ छै जे हँ कनि हम बहारि सोहारि दै छियै विचित्र हमर अङ्गना लगै है देखैमे गे कतऽ गेल छलियै टूर मारै लए हँ केन बाद दिस चलि गेल छलियै कहलियै कि जाइ छी केन घूम अबै छी तोहे एहन बात दिसन जाइ छी ना राक्षसली कहाँ के रहितन अगे हमरा बेटा के खा लेला अब हमरा खाय पर लागल छै हैं कंकाल निहार आ शंखनी एकर तऽ ई दिमाग नहि छ जे पुतोह छी हम घर में रहब सब चीज जोड़ चित के तोरा घर में आनि के हम दै छियौ आ तू बाहर कथी कर ला कथी ले जाइ छी बाप घुरिया ले ला हैं केना बजै छथिन माय केना बजै छथिन जेना तू करै छ तेना बजै छी तू कथी नून घटै छौ कि तेल घटै छौ हरदी बुकरी लऽ जाइ छ तू पैसा मांगे ला लोक अंगना आ खेनाइ तोहर बाप बनेतौ ना हम न करनी तोहर गे एना किया बजै छथिन हम बना लेबै ने दुइए आदमीके खाना बनाबऽ पड़ै छै तऽ हम कऽ लेबै तऽ कऽ लेबऽ तऽ गेल छलही बुलै लए छिछियाइ लए टांग पर टांग नहि बैठे हो एको बेर आ लोल पर लोल नहि बैठे हो राक्षसनी कहाँ के रहितन कतऽ से कंकालनी कपार में सरकल जाने के लिए एको साल बियाह के नहीं भेलो आ खा के बैठ रहली हमरा बेटा के तू आब की करबे से कह एहिमे हमर कोन गलती है एना किया बजै छथिन हमर कोन गलती एगो पैरो से आदमी के कोनो चीज लक्ष्मी आबै छै लेकिन तू केहन लक्ष्मी एला हमरा घर में धारा शंखनी बन के बैठ रहला कोनो औरत एहन नहि सोच सकै छै अपना अपना घरवाला के कहीं कोनो औरत अपने खेलकै या अपने खेलकै हन तऽ चाइलो तऽ कम से कम नीक रखबे व्यवहारो तऽ नीक रखबे कि छिछियाल फिरै छै सौसे छिछियानी वाली जो घर में खेला करे बनो के जो बाप रे बाप एहन पुतोह भगवान सात घर दुश्मन के नहि दथुन माथा ये हमर चाटि कऽ राखि देने है रे माथ फाड़ने जाइए बुझाइए जेना पूरा दुनिया नचै छी तेना चक्कर अबैए माथमे ई की भऽ गेलै हमरा बुझाइए हमरा धिया पुता तऽ नहि भऽ गेलै एहन किछु भेल होतै तऽ जुलुम भऽ जेतै किएकि हमर घरवला मरि गेल छथिन आ ककरो मालूम पड़तै तऽ अनर्थ भऽ जेतै एहिसँ नीक छै कि मंगला बौआके बजाबै छी आ कहै छी हुनके कि हमरा एना एना होइए नहि तऽ हमर बुढ़िया चलती तऽ हमरा जिन्दा जला देती घरमे भी जिंदगी में खुशियों का पल आएगा कतऽ मंगला बौआ रहि गेलखिन कहलियै जते जल्दी आबऽ लेल ओतबे लेट करै छथिन भौजी चलि एली की भेल अचानक कैला हमरा फोन केलियै आ बजा लेलियै हम दोस्त सबके साथ पार्टी मनबै छलियै अहिना आ तुरंत अहाँ फोन केलियै कि हम दौड़ल दौड़ल भागल भागल एलियै अहिना हमरा भेटऽके मन भेलै ने तऽ हम कहलियै कि बजा लै छियै बाप रे बाप हमरा से ज्यादा तऽ अहाँके मन करे है ये भौजी सुनू ने अरे अभी हम कुछो नहीं सुनबे अभी प्यार करे के टाइम है अभी प्यार करबे मोहब्बत करबे मोहब्बत दिल का सुकून है एतबार मोहब्बत दिल की तरफ है ये इंतजार देखा है आज हमने तुझे आपकी आंखों में प्यार मोहब्बत दिल का सुकून है एतबार मोहब्बत दिल की तरफ है ये इंतजार भौजी हँ अरे यहाँ हंसे कला नहीं छी अरे हंसी सुनू खुशी ने एना क्या करै छी चैनसँ रहू ने चैन से कथी रहबै सुनू ना भौजी हँ आइ बड़ा मूड बनल है आइ हमरा फोन कऽ देली आइ अपना मन से चलू ना आबै छी पहिने बिहार बात से। सुनू ने की भऽ गेल भौजी, आइ एना केला ठेलै छियै? तबियत उबियत खराब है की? बाते की छै एहन चीज। बात की छै ने? हँ, हम ओहि लेल अहाँके बजेलहुँ हेँ तऽ बाते करै लेल। अरे बोलू ने भौजी, कथी भेल छोड़ू अहाँके? ने बौआ। अच्छा ई कहू कि अहाँ हमरा से कते प्रेम करै छी? अरे अहाँ से? हाँ। जान से भी ज्यादा। कहियो हमरा जिंदगी में धोखा तऽ नहीं देब? कभी नहीं भौजी, कभी नहीं। अरे अहाँ कहबै तऽ चाँद तारा तोड़ि के अहाँके कदम में रख देब। ठीक है। ठीक, एक बेर कहि के तऽ देखियौ। कहलिए एक बेर कि के अहाँ से सच्चा प्रेम करै छियै भौजी। कहलिए कि की? हमरा ने, हाँ, हमरा पेट में अहाँके बच्चा छी। ई की बाजि रहल छी? ठीके कहै छी। दिमाग उमाग अहाँके सही है कि नहीं? अस्थिर है कि नहीं? एना किया बजै छी? हम दुनू एक दूसर से प्रेम करै छियै, ओनाहितो सम्बन्ध में चलिए या। प्रेम तक तऽ ठीक है, लेकिन ई जे बच्चा वाला बात कहि रहल छी एकदम सीधा सीधी गलत है। गलत? आ ओ हमर बच्चा अहाँ के पेट में? गलत नहीं ई छै। कहियो भऽ नहीं सकै है। अहाँ हमर भरोसा करू। हम कथी भरोसा करू? ई गलत नहीं छै। जे इंसान पति के मरला के बाद भी पराया मर्द के साथ सब कुछ कर सके है, संबंध बना सके है, तऽ हमरा सिवा केकरो और भी साथ अहाँ गलत काम कर सकै छी, एहन नहि। संबंध बना सकै छी? एहन नहि छै। अहाँ तऽ कसम खेने रही कि अहाँके अपनायब। अहाँके तऽ खुश होके चाही कि हमर दुनूके प्यार के निशानी छै। अरे कोन कसम, कोन वादा? कसम तो ओनाहिते खायल जाय झूठ फूस के। एकर मतलब अहाँ हमरा जिंदगी से खेले चलिए। एक तऽ भगवाने हमरा से हमर घरवाला के जीव के जिंदगी तबाह कऽ देने रहत, आ तकरा बाद अहाँके की बिगाड़ने रही छी अहाँ हमरा जिंदगी में दोबारा से आके हमरा जिंदगी के नरक कऽ देली। और हाँ, एक औरत अगर एक मर्द के अलावा अगर 10 गो मर्द के साथ संबंध बनावे है तो वो औरत बेसिया कहलाए, बेसिया। आ वो अहाँ बेसिया छी, आ केकर कहाँ पाप अहाँ हमरा सर पर थोपेला चाहै छी? ई कहियो जिंदगी में नहीं होय देब। देखू, हम अपना घर वाला के मरला के बाद एक तऽ अहीं एहन एगो मर्द छी जकरा से एते लगाव भेल, हम प्रेम करऽ लगली आ एते करीब अहाँके अयली। एते कर इल्जाम छी कि हमरा पेट में धिया पुता भऽ गेल तऽ हमहूँ करि रहल छी हमरा अपना से, आ ऊपर से बेसिया हमरा ठहराबै छी। हम गलत बस। नहि छी। जादे हमरा सामने में सफाई नहीं दू, केकर कहाँ पाप हमरा माथा पर नहीं थोपू, बुझलिए? और आइ के बाद अहाँ अपना घर, हम अपना घर। आइ के बाद मिलना जुलना बंद करू आ हमरा अपना दिल से ख्याल हटा दू। ठीक छी, तऽ अहूँ कान खोल के सुन लिअ। अगर ककरो जिंदगी के साथ अहाँ गुड्डा गुड्डी के खेल समझ के खेल गेलियै, ओकर जिंदगी तबाह कऽ देलियै, तऽ ओ अहाँके एना नहि छोड़ सकैए। हमरो जतऽ जाइके होतै ओतऽ जेबै। अपन इंसाफ पाबऽ लए किछो कऽ सकै छी। जहन जाउ। हमहूँ कर सकै छी, जहाँ जाइके है तहाँ जाउ। जहन हमहूँ कर सकै छी तऽ हमहूँ किछो कऽ सकै छी। हमरो इंसाफ चाही, इंसाफ। ए, सुनू सुनू भौजी। छोड़ू। कहाँ जाइ छी अहाँ? खामो खाम अहाँ गुस्सा गेलै भौजी। अरे हमरा रहते हुए अहाँ कैला गुस्साइ छी? हम तऽ ओहिना कहै छली, मजाक करै छली। कोन जरूरी है गाँव समाजके कहै ला जेबै? ऐसे हमरो इज्जत जेतै, अहूँके इज्जत जेतै। अहाँ चाहै छी कि हमर इज्जत गाँव समाजमे नीलाम होय? आँय, अहाँ तऽ हमरासँ प्रेम करै छी ने। आ जे भी कुछ भेलै हन दुनू आदमीके मर्जीसँ भेलै हन, कोनो अहाँके साथ जोर जबरदस्ती नहि केली हन भौजी। हँ, तऽ एना किया बजै छियै? अहाँ कते नीक छी, कते सुन्दर छी। और ई बात केकरो कहबो केलिए हन? नहि, पहिने पहिने अहीँके कहलियै, ककरो नहि कहलियै। चलू तब तो भगवान बुझे हमर रक्षा करते भौजी। जब ई बात ककरो नहीं कहलिए हन आ नहीं बात अहाँ के कहे नहीं देब, आ यहाँ के दुनिया से उठा ले। जो अपना पति को मरने के बाद ये अपना पति का नहीं हुआ तो ये मेरा होगा, चाहे गांव समाज में कहने के लिए, फंसाने के लिए।